नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। सुनसरी आ सप्तरी में भेल अलग अलग सड़क दुर्घटना में पड़ि 2 गोटे के मृत्यु। जनकपुर धाम सहित प्रदेश आ देशक विभिन्न ठाम में रामनवमी आ चैती दशई मनाओल जा रहल। राम जानकी मंदिर आ शक्तिपीठ सब में दर्शनालु सबके भीड़। सिरहाक मिरचैया में सीके राउत नेतृत्वक जनमत पार्टी के शक्ति प्रदर्शन आ सभा, मधेसी दल अगताल राउत के कहब। भारी संख्या में युवा सब विदेश दिस जेनाई में नेपाली कांग्रेस जिम्मेवार रहल, पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनालक आरोप। आ राजधानी में संचालित चिकन स्टेशन खाजा दुकान में अखाद्य तेलक प्रयोग भेल पाओल गेल। आप समाचार विस्तार से। सुनसरीक धरान से इटहरी आबि रहल कार ट्रैक्टर के ओवरटेक करबाक क्रम में भेल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। कार चालक मोरंग सुंदर हरैचा 4 के गोविंद बसनेत के इलाज क्रम में निधन भेल विराटनगर स्थित न्यूरो अस्पताल जनौलक अछि। शुक्रदिन राति धरान 8 स्थित सेवती पुल में बा 20 च 4076 नंबरक कार में 1 त 6692 नंबरक ट्रैक्टर के ओवरटेक करबाक क्रम में ट्रैक्टर चक्का में ठकरेला से ट्रैक्टर अनियंत्रित भऽ नाली में खसल छल। कार उछटि कऽ इटहरी से धरान दिस जा रहल को 1 ख 4761 नंबरक बस में टकरायल प्रदेश नंबर 1 के ट्रैफिक प्रहरी कार्यालय इटहरी जनौलक अछि। मृत्यु होबला में मोरंग सुंदर हरैचा 4 के गोविंद बसनेत, इटहरी 4 के अनिल श्रेष्ठ, धनकुटा के जनक बुढ़ा थोकी आ मदन लिम्बू रहल अछि। घायल समय ट्रैक्टर में सवार झापा चंद्रगढ़ी 6 के दिल कुमारी राजवंशी, मोरंग रंगेली 2 में विनोद कार्की, झापा भद्रपुर 8 के कृष्ण राजवंशी रहल। तहिना बस में सवार धरान 18 के चंद्रा राय, धरान 11 रहनिहार 22 वर्षक प्रभा राय, धरान 17 के सूत्री कला राय, शारदा राय आ पवित्रा बिष्ट रहल अछि। अपने चलाबि रहल मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना में पड़ि कऽ सप्तरी में एक गोटे के मृत्यु भेल अछि। अग्निसार कृष्ण सावरण गांवपालिका 3 रहनिहार 20 वर्षक चनेश्वर जोशी चलाबि रहल बा 26 प 6002 नंबरक मोटरसाइकिल शनि दिन दुर्घटना भेला से हुनक मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। पश्चिम से पूर्व दिस जा रहल अग्निसार कृष्ण सवरण गांवपालिका वार्ड 2 चांदनी चौक में मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना भेल छल। शनि दिन रामनवमी तथा चैती दशई पाबनि जनकपुर धाम में सेहो धूमधाम के संग मनाओल गेल अछि। हिंदू धर्मावलंबी लोकनि दुर्गा भवानी के पूजा आराधना कऽ कऽ चैती दशई पाबनि मनबैत अछि। असुरी शक्ति ऊपर दैवी शक्ति के विजयी तथा असत्य ऊपर सत्य के जीत के रूप में लेल जाय वाला दशई वर्ष में 2 बेर मनाओल जाइत अछि। आश्विन में मनाओल जाय वाला दशई के बड़ा दशई के रूप में मनाओल जाइत अछि। तहिना चैत शुक्ल अष्टमी में चैते दशई के रूप में मनाओल जाइत अछि। वर्ष के 2 बेर चैत आ आश्विन में कयल जाय वाला दुर्गा पूजा के विशेष महत्व रहल शास्त्र में लिखल गेल अछि। तिथि के कारण रामनवमी पाबनि सेहो शनि दिने मनाओल गेल अछि। असत्य में सत्य के विजयी तथा भगवान श्री रामक जन्म दिवस के रूप में मनाओल जाय वाला रामनवमी पाबनि के अवसर में राम मंदिर में पूजा पाठ कयल जाइत अछि। तहिना वीरगंजक परवानीपुर में सेहो एहि वर्षक चैती दशई धूमधाम के संग मनाओल गेल अछि। वीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 21 परवानीपुर में भव्य रूप में चैती दशई मनाओल जा रहल अछि। एहि रहल एक आश्चर्यजनक मंदिर दशई के और रोमांचक बनौलक अछि। पुजारी के अनुसार नेपाल में आश्चर्यजनक मंदिरक रूप में रहल संसारी माई के मंदिर एक पुरान गाछक जड़ि सब गुफा के रूप लऽ कऽ मंदिर के रूप लेलक अछि। ओ एहि गुफा मंदिर भीतर करीब 10 गोटे पूजा कर सकबाक जगह रहल जानकारी करौलनि। भाग देता है, उनका मनोकामना निश्चित रूप से पूरा हो जाता है। आज तक कोई ऐसा नहीं है कि जो भक्त यहाँ अपना मनोकामना उसका पूरा नहीं हुआ हो। जो भी मन में बात रखता है संसारी माई उसे उसका मनोकामना पूर्ण करती है। इसलिए यह साक्षात शक्तिपीठ का मंदिर है। प्रत्येक वर्ष धूमधामक संग मनाओल जायवला एहि मंदिर में एहि ठामक स्थानीय वासी सहित मेला समिति के अध्यक्ष संजय मंडल, कोषाध्यक्ष भगवान शाह सहितक व्यक्ति सब सहयोग में कन्या सब के परंपरागत पूजा अर्चना क दान दक्षिणा द क विदाई समेत केलक अछि। प्रहरी महानिरीक्षक सर्वेंद्र खनाल नेपाल प्रहरी परंपरागत रूप में मनबैत आयल चैते दशई के अवसर में शनि दिन प्रहरी प्रधान कार्यालय सशस्त्र प्रहरी गण नंबर 1 नक्साल स्थित मौला में पूजा अर्चना केलनि अछि। पूजा विसर्जन पश्चात मूलकोट हनुमान ढोका के लेल निशान प्रस्थान कराओल गेल छल। तहिना नववर्ष 2076 के उपलक्ष्य में शुभकामना आदान प्रदान सेहो कयल गेल छल। नेपाल प्रहरी के निशान नेपाली सेना के रामदल पल्टन से आयल अछि। मुख्य निशान में सूर्य आ चंद्र के बीच में रामधनुष चिन्ह अंकित भेल अछि। तहिना सहायक निशान में सूर्य चंद्र चिन्ह अंकित रहल अछि। नेपाल प्रहरी के राष्ट्र आ नागरिकक शांति सुरक्षा के संगे अमन चैन कायम करबाक जेहन संवेदनशील एवं महत्वपूर्ण कार्य में सफलता प्राप्ति के लेल शक्तिपीठ आ इष्ट देवता के प्रतीक के रूप में विशाल झंडा के लेल जाइत अछि। विक्रम संवत 2011 से हरेक वर्ष बड़ा दशैं आ चैती दशैं में निरंतर रूप में मौलो पूजा कयल जाइत अछि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद जनकपुर धाम में प्रदेश स्तरीय नाटक एवं चलचित्र सांस्कृतिक महोत्सव शुरू। भारी संख्या में युवा सब विदेश दिस जेनाई नेपाली कांग्रेसक जिम्मेवारी रहल पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनालक आरोप। आ राजधानी में संचालित चिकन स्टेशन खाजा दुकान में अखाद्य तेलक प्रयोग भेल पाओल गेल। विश्रामक बाद आप समाचारक बाकी के प्रसंग। जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सी के राउत मधेशवादी दलक दुकान बंद होबय लागल बाद भ्रम फैलाबय लागल बतौलनि अछि। सिरहाक मिरचैया में आयोजित पार्टी के प्रथम जनसभा के संबोधन करैत राउत मधेशवादी नेता फैलाबि रहल भ्रम में नहि पड़य मधेशी जनता संग अपील केलक अछि। ओ केओ दुकान तक केकरो ठेकेदारी बंद होबय लागल अछि, तहिना ओ सब जनता में भ्रम फैलाबि रहल अछि। राउत सरकार संग भेल समझौता विषय प्रश्न करऽ मधेशवादी दलक नेता के औकात नहि भेल बतौलनि। ओ सरकार संग अपने नहि अछि सरकार समझौता केने कहैत विजयी हासिल केने दावी केलनि। ओ मधेशी जनता के अधिकारक लेल स्वराजी जान देबऽ तैयार रहल बतौलनि। स्वराजी फांसी के फंदा लगा कऽ चलल अछि, माथ में कफन लगा कऽ मधेशी जनता के लेल लड़ि रहल अछि। सप्तरी के मलेठ घटना के समय मधेशवादी दल सेहो सरकार में रहल आ 5 मधेशी के हत्या भेल सेहो सरकार नहि छोड़ने दुख व्यक्त केलनि। मधेशक हरेक जिला से बड़का संख्या में मधेशी जनता सभा में सहभागी छल। भारत में एखन लोकसभा चुनाव भ रहल अछि। 11 अप्रैल से शुरू भेल निर्वाचन में अपन उम्मीदवार सबके जिताबऽ दल सब सक्रिय रहल अछि। भारतीय जनता पार्टी भाजपा मोदी के फेर से प्रधानमंत्री बनेबाक नारा के संग चुनाव में उतरल अछि। मुदा मोदी परिवार फेर से प्रधानमंत्री बनबाक कामना करैत नेपालक मठ मंदिर में पूजा पाठ कऽ रहल अछि। एहि क्रम में भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीक बड़का भाय सोम भाई शनि दिन जानकी मंदिर में पूजा पाठ केलनि। जानकी मंदिर में पूजा पाठ केने हुनक भाय सोम भाई माता जानकी संग मोदी पुनः प्रधानमंत्री बनबाक कामना केने बतौलनि। संगे शनि दिन जनकपुर धाम में आयोजित कार्यक्रम में सोम भाई वैश्य समुदाय सामूहिक विवाह के प्रोत्साहन कयल जेबाक बतौलनि। सामूहिक विवाह को महत्व देना चाहिए। शादी के पीछे जो बहुत बड़े खर्चे किए जाते हैं उसको कम करके सामूहिक विवाह में उसको परिवर्तित किया जाए। तो अगर आप घर पर अपनी लड़की या लड़के की शादी करेंगे तो 100-150 लोग आएंगे मेहमान के तौर पर आशीर्वाद देने के लिए, लेकिन सामूहिक विवाह होगा तो पूरे समाज के कम से कम 10,000 लोग होंगे उसमें। तो ऐसा मौका तो बहुत कम मिलता है और समाज के श्रेष्ठी और समाज के सब लोग जुड़ के उसके लिए कोई पॉलिसी बनाया जाए और सभी हमारे बच्चों की शादी सामूहिक विवाह हो, ऐसा एक प्रयत्न करना चाहिए। और बेटी बचाओ का अभियान छिड़ने का काम हरियाणा से शुरू किया, पूरे देश में चलने लगा। सोम भाई मोदी प्रधानमंत्री बनला पश्चात पहिल यात्रा केने हरियाणा में बेटी के मिलल दुख आ पीड़ा मालूम भेला पश्चात बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान शुरू केने बतौलनि। समाज विकास पथ बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान शीर्षक में केने विचार विमर्श कार्यक्रम में ओ कम खर्च में विशेषता रखने विवाह सामूहिक विवाह मात्र रहल बतौलनि अछि। श्री ब्याहुत सूरी सेवा समिति के दोसर महाधिवेशन जनकपुर धाम में शुरू भेल अछि। समिति के वर्तमान अध्यक्ष चंदेश्वर प्रसाद शाह के अध्यक्षता में शुरू भेल समिति के महाधिवेशन नया केंद्रीय कार्य समिति के चयन करबाक जनाओल गेल अछि। संगहि सेवा समिति के जनकपुर धाम में करीब 2 करोड़ 32 लाखक लागत में बनऽ लागल अतिथि सदन तथा कार्यालय भवन में सहयोग पहुंचेने दाता परिवार सबके सेहो समारोह के बीच सम्मान कयल गेल अछि। सम्मानित व्यक्तित्व छै श्री राधा प्रसाद शाह जी। आइ संजोग से उनकर हाई प्रेशर होने के कारण ई कार्यक्रम में नहीं आबऽ। समाज सेवा में दानवीर परिवार मानल रामसागर रामस्वरूप परिवारक सदस्य रामचंद्र शाहक प्रमुख आतिथ्य में आ भारत बिहारक पूर्व विधायक अरुण कुमार सिंह तथा प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा सदस्य मंजू यादव के विशेष उपस्थिति में भेल उद्घाटन समारोह में बाजल वक्ता सब सकारात्मक सोच के संग जातीय एकता होबा आवश्यक रहल बतौलनि अछि। जनकपुर धाम में प्रदेश स्तरीय नाटक एवं चलचित्र सांस्कृतिक महोत्सव शुरू भेल अछि। रंग वाटिका नेपालक आयोजना में शुरू भेल 5 दिवसीय महोत्सव में प्रदेश 2 मैथिली, अवधी, भोजपुरी, मगही, नेपाली सहितक भाषा सब में नाटक एवं चलचित्र प्रस्तुत हेबाक आयोजन समिति के संयोजक रंगकर्मी एवं पत्रकार उपेंद्र भगत नागवंशी बतौलनि। महोत्सव में प्रदेशक सब जिला से स्थानीय मैथिली भाषा के नाटक मंचन कर आमंत्रण कयल गेल अछि। शनि दिन जनकपुर धाम उप महानगरपालिका के प्रमुख लाल किशोर शाह महोत्सव के उद्घाटन केलनि। पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनाल भारी संख्या में युवा सब विदेश दिस जेनाइ नेपाली कांग्रेस जिम्मेवार रहल आरोप लगौलनि अछि। काठमांडू महानगरपालिका वार्ड 15 नया वर्षक संदर्भ में शनि दिन भूईखेल में केने कार्यक्रम में नेकपाक नेता एवं पूर्व प्रधानमंत्री खनाल सरकारक नेतृत्व में रहल समय नेपाली कांग्रेस किछो कर नहीं सकला से युवा जनशक्ति विदेश जाय बाध्य भेल बतौलनि। 2046 साल एम्हर बेर बेर सरकारक नेतृत्व केने कांग्रेस अवसर पौला से देश आ देशवासी के लेल उपलब्धिमूलक काज कर नहीं सकल टिप्पणी केलनि। होइन जान बाध्य भइरहेका छन्, विदेशको विभिन्न ठाउँहरूमा गएर काम गर्न बाध्य भइरहेका छन्। यो बाध्यता खडा गर्यो कसले? नेपाली कांग्रेसका नेता कार्यकर्ताहरूलाई एकपटक म आफ्नो अनुहार ऐनामा हेर्नको लागि भन्न चाहन्छु। हिजो अवसर पाउँदा उहाँहरू कहाँ जानुभयो? अनि अहिले यो नेपाली कम्युनिस्ट पार्टीले नेतृत्व गर्नै सक्दैन, उसले विकास निर्माणका कामै गर्न सक्दैन भनेर विभिन्न ढङ्गको विरोधको आवाजहरू उहाँहरू निकालिरहनु भएको छ। यो विरोधको आवाजको कुनै अर्थ म देख्दिनँ। त्यसकारणले वास्तविक रूपमा विकास गर्ने भनेको कम्युनिस्ट पार्टीले हो। त्यसैगरी वडा नम्बर 21 कार्यक्रमका पछिला समय पूर्वाधार निर्माण, साधन स्रोतक विकास तथा जल स्रोतक विकासक लेल योजनाबद्ध तरीका से आगा बढ़बाक काज भेल कहैत सरकार के असफल कर गेल षड्यंत्र विरुद्ध दृढ़ता के संग ठाढ़ होबय पड़ल में जोर देलनि। जलस्रोतको विकासको निम्ति अहिले योजनाबद्ध ढङ्गले काम सुरुवात भएको छ। त्यसले गर्दा लोड सेडिङ अन्त्य भएको छ। लोड सेडिङ लामो समयसम्म हामीले भोग्नु पर्यो। गर्मी भएका बेलामा पनि हामीले सामान्य रूपमा पनि एसी पाउन नसक्ने अवस्था थियो, उद्योग धन्दाहरू चल्न नसक्ने अवस्था थियो। तर अब लोड सेडिङबाट मुक्त, राष्ट्र मुक्त भएको छ। र अझै लोड सेडिङ गराउने तत्त्वहरू सक्रिय छन् भनेर अस्ति कुलमान सिंहजीले भन्दै गरेको म सुन्दै थिएँ। यदि त्यस प्रकारका कुनै पनि षड्यन्त्रहरू भइरहेका छन् भने त्यो षड्यन्त्रका विरुद्ध नेपाल सरकार दृढ भएर उभिनुपर्छ, विद्युत प्राधिकरण दृढ भएर उभिनुपर्छ र त्यस प्रकारका षड्यन्त्रलाई चकनाचुर पारेर यो लोड सेडिङलाई कुनै पनि हालतले हुन नदिन र यसबाट राष्ट्रलाई मुक्त पारेर अगाडि बढ्नुको लागि दृढ सङ्कल्प गर्नुपर्छ। कार्यक्रम में काठमांडू महानगरक मेयर विद्या सुंदर शाक्य महानगर के शांति सुरक्षा कायम करैत सफा स्वच्छ हराभरा बनेबाक लेल विशेष अभियान शुरू कयल गेल बतौलनि। अहिले सुरुमा हामीले 3 करोड गर्न लागेको भनेको अपराध घटिसकेपछि होइन, अपराध घट्नुभन्दा पनि पहिला नि सर्भिलेन्स रुम राखेर त्यहाँबाट हामी सबै अनुगमन गर्छौँ। तर अहिले अपराध मात्र होइन, अब हामीले अनुगमन गर्न खोजेको भनेको फोहोर मैला पनि अनुगमन गर्छौँ। अहिले हामीले धेरै मेहनत गरिरहेका छौँ, तपाईँले धेरै ठाउँ मैले देखिरहेको छु मेहनत गरिरहेको छ, सयौँजना मेहनत गर्ने तर एक दुईजनाले असहयोग गर्दाखेरि त्यो हाम्रो अभियान सफल हुन सकेका छैन। सफा गर्न हजारौँ लागेका छन्, फोहोर गर्नलाई 2-4जना भए पुग्छ। त्यसकारण त्यहाँ पनि हामी अनुगमन गर्छौँ। त्यसपछि म तपाईँलाई पनि अनुरोध गर्न चाहन्छु, कतै पनि तपाईँको टोल छिमेकमा तपाईँलाई असहयोग गर्ने व्यक्तिहरू छन् त्यो पनि तपाईँले फोटो खिचेर राख्नुहोस्। हामीले सिसी क्यामेराबाट अनुगमन गर्छौँ, भोलिका दिनमा त्यो पनि हामी प्रदर्शन गर्छौँ। आज हामीले वडा कार्यालयबाट प्रवित गरेका विभिन्न सामानको प्रदर्शन गरे जस्तै भोलि सिसी क्यामेरामा कैद भएका त्यस्ता फोटोहरू पनि हामी सार्वजनिक गर्नेछौँ। उहाँहरूलाई पनि सार्वजनिक रूपमा अभिनन्दन गर्ने कार्यक्रम पनि राख्ने गर्छौँ। हामीले राम्रो मात्र होइन, अलिकति सचेत बनाउनलाई पनि अर्को किसिमले पनि अभियान चलाउने भनेर हामीले सोचिरहेका छौँ। अथवा उपमेयर साहबहरू आउनु भएको छ भने म अतिथिको रूपमा नागार्जुन नगरपालिकाका प्रमुख श्री मोहन जस्तै विकसित देशमा के गर्छ त भने उपत्यकालाई एउटा व्यवस्थित एउटा कानुन, छुट्टै कानुन बनाएको हुन्छ, यसलाई सबै अधिकारहरू सुम्पाएको हुन्छ अधिकार। त्यसैले मैले जहिले पनि तपाईँहरूले सुनिराख्नु भएको होला, हेरिराख्नु भएको होला, मिडिया मार्फत मैले जहिले पनि भन्ने गरेको छु, जबसम्म धल निकास, खानेपानी, विद्युत यिनीहरू सबै काठमाडौँ महानगरपालिकाको मातहतमा आउँदैन तबसम्म हामीले विकास गर्न सक्दैन भनेर हामीले भनिराखेका छौँ। त्यसकारण म तपाईँहरूलाई के भन्न चाहन्छु, तैपनि हामी पछि हटेका छैनौँ। हामीले आफ्नो गर्न पर्ने क्षमता हामीले जनताले हामीलाई सुम्पाएको अधिकार, सुम्पाएको चिजलाई हामीले गरिरहेका छौँ। अन्य अतिथिज्यूहरूलाई हामी उहाँहरूको आगमन कार्यक्रम में उपमेयर हरिप्रभा खड़की ढल निकास, खानेपानी, विद्युत लगायत के महानगर माथा नहीं राखल धैर्य महानगर के समुन्नत विकास कर नहीं सकबाक बतौले। नेकपा क्रांतिकारी माओवादी के महासचिव मोहन वैद्य राजनीतिक दल सबके राजनीतिक दल सरह के व्यवहार कर सरकार के सुझाव देलनि अछि। शनि दिन राजधानी भेल नेपाल कम्युनिस्ट पार्टी के संस्थागत नेता कृष्णदास श्रेष्ठक श्रद्धांजलि सभा में नेकपा क्रांतिकारी माओवादी के महासचिव वैद्य दल सब प्रति राजनीतिक दलक व्यवहार कर सुझाव देलनि। ओ सरकार नेत्र विक्रम चंद के अनावश्यक रूप में उठौने टिप्पणी केलनि। कम्युनिस्टक सरकार कम्युनिस्ट सबके दमन करैत आयल कहैत असंतुष्टि जनौलनि। संविधानमा पनि छैन त्यो कुराहरू, यही संविधानमा पनि छैन, त्यहाँ पनि छैन। अब फेरि अब के भन्दाखेरि विप्लवजीले नेतृत्व गरेको नेकपालाई सरकारले यति माथि उठाइदियो कि हेर्नुहोस्, मानव जनयुद्धको 57 58 साल जत्तिकै आफै उठाइदिइहाल्यो माथि, हेर्नुहोस् नभनेर पनि सुख छैन, हेर्नुहोस् माथि उठाइदियो। अब विप्लवजीले के के भन्नुभएको छ, के गर्नुभएको छ, उहाँका विचारसँग सबै कुराहरूसँग हामी सहमत छौँ भन्ने कुरा पनि होइन, त्यो अलग अलग खालको कुराहरू हो। तर कुरा के हो भनेदेखि उहाँहरू सायद बुझ्नुभएको कुराहरू राजनीतिक होइन भन्छु, यो सबै कुराहरू हुन्छ, लोकतन्त्रको कुराहरू हो। कमिसनको कुरा छोड्नुहोस्, लोकतन्त्रको मात्रै कुरा गर्ने हो भने पनि, संविधानको दायराभित्र आउनु मात्रै आउने हो भने पनि कुरा के हो भन्नुहुन्छ भने परिवर्तन त मिल्दैन नि, त्यहाँ मिल्छ र भन्नुहोस् त, परिवर्तन त मिल्दैन हो। यो बारेमा गम्भीरतापूर्वक सोचियोस्। बाहिर हामी एक ठाउँ भइयो अन्त कुरा गरिन्थ्यो होला, यो कुरा मलाई गर्ने मन थिएन। आज हेर्नुहोस् कमिसनर एकताबद्ध हुनुपर्छ भन्ने खालको कथा आइसकेपछि यो कुरा मैले गरे हो। यो के हो भनेदेखि साथीहरूसँग एउटा सरकारीसँग पनि भन्नुहोस् न, ठाउँमा भनिएको छ, जोरदार अनुरोध पनि हो। राजनीतिक पार्टीहरूलाई राजनीतिक पार्टी प्रतिको व्यवहार गरियोस्, त्यो गर्दा राम्रो होला। श्रद्धांजलि सभा कृष्णदास फाउंडेशन से आयोजना कयल गेल छल। अपन टेलीविजनक समाचार प्रमुख सहित 2 गोटे अपन टेलीविजन कर्मी the 100 heroes of Madhesh award से सम्मानित भेल अछि। हुनका सबके पत्रकारिता के माध्यम से मधेशक लेल मधेसी पत्रकार समाज ललितपुर में शुक्रदिन साँझ केने समारोह में द 100 हीरोज ऑफ मधेश के अवार्ड से अपन टेलीविजन के समाचार प्रमुख अजय शाह शिवाली आ समाचार वाचक तथा संवाददाता पूरन शाह अवार्ड से सम्मानित भेल योगदान पहुंचने बापत सम्मान कयल गेल अछि। तहिना सामाजिक अभियंता सरोज राय, सामाजिक अभियंता सीताराम कट्टेल धुर्मुस, सेव the historical जनकपुरक संयोजक तथा प्रदेश सांसद रामआशीष यादव, सामाजिक अभियंता तथा युवा नेता सरोज मिश्र आ विजिट मधेश के ओम प्रकाश सर्राफ अवार्ड से सम्मानित भेल अछि। तहिना वीरगंज महानगरपालिकाक मेयर विजय सरावगी, जनकपुर धाम उप महानगरपालिकाक मेयर लाल किशोर शाह, राजपाक महासचिव केशव झा, चिकित्सक डॉक्टर सी के सिंह, महिला अधिकार कर्मी रीता शाह, नेत्री रेखा यादव, अधिवक्ता सुनील रंजन सिंह, पत्रकार अभिमन्यु पटेल, नेत्री सुनीता शाह, चित्रकार सुनैना ठाकुर, संगीतकार तथा गायक गुरुदेव कामत, रामा मंडल, कमल मंडल, साहित्यकार विनीत ठाकुर लगायत सेहो अवार्ड प्राप्त केलक अछि। तहिना एथलेटिक्स खिलाड़ी अमित यादव के विशेष सम्मान कयल गेल अछि। कार्यक्रम में नेकपाक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल, मंत्रिपरिषदक पूर्व अध्यक्ष खिलराज रेग्मी, नेता हृदय त्रिपाठी, राजपा अध्यक्ष मंडलक सदस्य अनिल कुमार झा, कांग्रेसक नेता डॉक्टर अमरेश कुमार सिंह, सांसद चंदा चौधरी लगायत अवार्ड हस्तांतरण केने छल। विभिन्न 10 विधा में 10-10 गोटे के सम्मान कयल गेल अछि। मधेशक लेल आर्थिक, शैक्षिक, कृषि, युवा, सामाजिक, पत्रकारिता, युवा उद्योगी, महिला से योगदान देने सबके छनौट कऽ कऽ मधेशक हीरो उपमा दैत 100 गोटे के सम्मान कयल गेल अछि। ऑडिटर्स एसोसिएशन धनुषा के अध्यक्ष में अमर शाह चयन भेल अछि। जनकपुर धाम में शनिदिन आयोजित 5म जिला अधिवेशन अमर शाह के नेतृत्व में 11 सदस्यीय नया जिला कार्य समिति चयन केलक अछि। निवर्तमान अध्यक्ष तथा केंद्रीय सदस्य शोभाकांत झा के अध्यक्षता में भेल 5म जिला अधिवेशन के बंद सत्र से अध्यक्ष में अमर शाह, उपाध्यक्ष में शिव कुमार झा, सचिव में राम नरेश पांडे, सहसचिव में रामदेव शाह आ कोषाध्यक्ष में रामेश्वर राय यादव सहित 11 सदस्यीय समिति सर्वसम्मत चयन केने निवर्तमान अध्यक्ष झा बतौलनि। आइ हमरा सबके धनुषा जिला कार्य समिति के 5 जिला अधिवेशन के उद्घाटन हम लोग शुरू के लिए, जाहिमे हमरा सबके शोभा हमरा अध्यक्षता में आइ जिला कार्य समिति के अधिवेशन शुरू भेलै, जाहिमे हमर केंद्रीय अध्यक्ष मोहन राज। कार्यक्रम की हेतै से कहि दियौ। एहि कार्यक्रम मे हमरा सबके अखन खुला सत्र चललै, तकर बाद अखन बंद सत्र हेतै आ बंद सत्र के बाद हमसब एकटा नया कार्य समिति के एकटा चयन करबै। अखन नया कार्य समिति के हमसब अखन बंद सत्र में आब अखन चयन करऽ जा रहल छी। अधिवेशन में केंद्रीय समिति से अध्यक्ष मोहन राज रेग्मी, उपाध्यक्ष बद्री प्रसाद भट्टराई, महासचिव डोल प्रसाद दाहाल आ सहकोषाध्यक्ष प्रदीप यादव सेहो उपस्थित रहल छल। गूगल बॉय के रूप में विश्व प्रख्यात आदित्य दाहालक प्रधानमंत्री आ पूर्व प्रधानमंत्री सब प्रशंसा कयलनि अछि। राजधानी काठमांडू के गौरीघाट स्थित आदित्य कुंज में शनि दिन भेल विशेष कार्यक्रम में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, पूर्व प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल, शेर बहादुर देउवा आदित्य के असाधारण क्षमता के प्रशंसा कयलनि अछि। तहिना पूर्व प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल आदित्य के आविष्कार अभिव्यक्ति लगायत असाधारण भेल कहैत संपूर्ण नेपाली के लेल अत्यधिक प्रतिभा गौरवपूर्ण रहल बतौलनि। पूर्व प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा आदित्य में अद्वितीय प्रतिभा रहल कहैत ई सब नेपाली के लेल गौरव के विषय रहल बतौलनि। स्वामी आदित्य दाहाल हो र म भन्न चाहन्छु यो विज्ञानका लागि असाधारण धेरै गहन चुनौती हो। बिना स्रोत र बिना अभ्यास को ज्ञान प्राप्ति, from where that knowledge comes, it's really a serious challenge to the scientist. And this is more complex and complicated issue than the finding of black hole or Big Bang theory or theory of time. त्यसकारण your cameras cannot snap the picture like your powerful cameras can snap the pictures of the stars far away in the space, but no cameras. विश्वासमा पनि विविधता हुन्छन्, आस्थाका पनि आफ्नै हुन्छन्, त्यसले पनि मानव जीवनलाई गति दिइराखेको हुन्छ, त्यसले एउटा प्रक्रिया अगाडि बढाएको हुन्छ। तर जे हुन्छ जेका प्रतिनिधिहरू, प्रतीकहरू, धरोहरहरू नेपाली नै हुनु नेपालको निम्ति गौरवकै कुरा हो। यस अर्थमा म यो बालगुरुको चाहे उहाँका आविष्कारहरू, अभिव्यक्तिहरू या उहाँले परिकल्पना गरेर यसलाई विश्वकै एउटा केन्द्र बनाउँछु नेपाललाई, अथवा अहिले प्राण प्रतिष्ठा भनेर हामी जो यो कार्यक्रम हुँदैछ मन्दिरमा, उहाँकै परिकल्पनामा गरिएको छ र उहाँले यसलाई विश्वले आएर एकचोटि हेर्नुपर्ने बनाउँछु भन्ने आकाङ्क्षा जो व्यक्त गर्नुभएको छ, हामी नेपालीको निम्ति यो निकै खुसीको कुरा हो। अङ्ग्रेजी मात्रै होइन, अरू विदेशी भाषामा पनि उहाँले लेख्ने गरेको सुनेको छु र अङ्ग्रेजीमा लेखेको पनि मैले भेटेको छु। त्यसकारण चाहिँ उहाँ यत्रो प्रतिभाशाली। विशेष कार्यक्रम में हेलीकॉप्टर से पुष्पवृष्टि केनाइ के संगे आदित्य ज्योति पथ के अंग्रेजी संस्करण के औपचारिक विमोचन कयल गेल छल। अपन समाचार में फिर से व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद राजधानी काठमांडू में भैरव आ कुमारीक सामूहिक पूजा कयल गेल। कंचनपुर में सशस्त्र प्रहरी भरुआ बंदूक सहित एक गोटे के पकड़लक। विश्रामक बाद समाचार में फिर से स्वागत है। आब बाकी के प्रसंग। राजधानी काठमांडू के चौहमती में भैरव आ कुमारी के सामूहिक पूजा कयल गेल अछि। श्री पंचकुमारी सामाजिक संस्था शनिदिन भैरव आ कुमारी के सामूहिक पूजा के आयोजना केलक अछि। भैरव आ कुमारी पूजा के लेल 12 वर्ष से नीचा के बाल बालिका के श्रृंगार पटार क कऽ बालक के भैरव आ बालिका के कुमारी के प्रतीक के रूप में पूजा क खाना कपड़ा लगायत देल गेल छल। नेपाली समस्त प्रकृति पूजक हो। हामी माटोलाई पूजा गर्छौँ, पशु पक्षीलाई पूजा गर्छौँ। तसर्थ हामीले आज खरी बोटको जुन महिमा हामीले पञ्चकुमारी माको स्वरूपलाई लिएर हामी पूजा गरिरहेको छौँ। शिवजीलाई पुरुषको रूपमा लिइन्छ भने प्रकृति भनेको शक्ति हुन्। कुमारी त समस्त रूपमा 111 जना छन्, भैरव 141। यसको महत्त्व भनेको यो कुमारी पूजाको महत्त्व भन्दाखेरि 12 वर्षभन्दा मुनिका बालबालिकालाई पूजा गर्दाखेरि 12 वर्षसम्म अवस्थामा उहाँहरूको जुन मस्तिष्कको दायाँ मस्तिष्क चलेको हुन्छ त्यो त्यो अवस्थामा हामीले पूजा आजा गरी जुन शक्ति जागरण गरेर उहाँलाई उहाँलाई त्यो शक्तिको प्रज्ञा जागरण गर्न सक्यौँ भने उहाँहरू अहिलेभन्दा पनि असामान्य भएर एकदमै बुद्धिमान स्वस्थ निरोगी भएर जाने जनविश्वास छ। भैरवा कुमारी के सामूहिक पूजा के लेल श्रद्धालु सभक बहुत भीड़ लागल छल। राजधानी में संचालित चिकन स्टेशन खाजा दुकान में अखाद्य तेलक प्रयोग भेल पाओल गेल अछि। खाद्य प्रविधि तथा गुण नियंत्रण विभाग शनिदिन केने बाजार अनुगमन के क्रम में काठमांडू महानगरपालिकाक सीतापाइला स्थित चिकन स्टेशन में अखाद्य तेल प्रयोग भेल पौलक अछि। चिकन फ्राई के लेल राखल गेल तेल हाई पोलैरिटी अर्थात अत्यधिक जरल पाओल गेला बाद अनुगमन टोली सब तेल नष्ट क 3 दिन भीतर विभाग में उपस्थित होबऽ पत्र कटलक अछि। तहिना संगे संचालित सेल्सबेरी डिपार्टमेंट स्टोर के खाद्य सामग्री सब सेहो गुणस्तरहीन पाओल गेल अछि। सहित लगेर स्पोटमै उत्पादन स्थलमै निरीक्षण स्थलमै नमुना सङ्कलन गरेर खाद्य वस्तुहरू जुन उत्पादन बिक्री वितरण भएका छन् उनीहरूको स्थलगत रूपमा हामीले गुणस्तर विश्लेषण गरेका छौँ, परीक्षण गरेका छौँ। यही क्रममा माछापोखरी स्थित सूर्योदेव मिठाई पसल जुन कानुनी प्रक्रिया पनि पुरा नगरिकन सञ्चालन भएको अवस्था र खाद्य वस्तुमा मिसावट भएको र व्यक्तिगत सरसफाइ सन्तोषजनक नपाएको कारणले गर्दा हामीले अर्को सूचना जारी नहुन्जेलसम्म रोक लगाएका छौँ र बन्द गरेका छौँ भने अर्कोतर्फ सेल्भेज क्यास एन्ड क्यारी जुन काठमाडौँ महानगरपालिका वा सेल्भेरी क्यास एन्ड क्यारी भन्ने यो सुपर मार्केट काठमाडौँ महानगरपालिका वार्ड नम्बर 4 सीतापाइलामा हामीले स्थलगत रूपमा अनुगमन गऱ्यौँ, नमुना सङ्कलन गऱ्यौँ। नमुना सङ्कलनमा चाहिँ हामीले फापरको पिठो, सूर्यमुखी तेल, पानी जस्ता वस्तुहरू, बिस्किट हामीले सङ्कलन गरेर मोबाइल भ्यान प्रयोगशालामा हामीले परीक्षण गर्दाखेरि चाहिँ जामको मापदण्ड जुन टोटल सोलुबल सोलिड भन्छ त्यो चाहिँ ब्रिक्स डिग्री ब्रिक्स त्यो 65 डिग्री ब्रिक्स हुनुपर्ने ठाउँमा चाहिँ 59 पाएको कारणले गर्दा हामीले उत्पादनमा रोक लगाएका छौँ, बिक्री वितरणमा रोक लगाएका छौँ। उपभोक्ता अधिकार अनुसंधान मंचक अध्यक्ष माधव तिमल सिन्हा अनुगमन के क्रम में गुणस्तरहीन खाद्य सामग्री भेटल संगै सरसफाई में कमी आ कानूनी प्रक्रिया सेहो पूरा नहि केने पाओल गेला सँ नियम के निकाय अनुगमन तीव्र केलक बतौलक। भयो मिठाई पसलमा कुहिएका मिठाईहरू लेबल नभएका भान्सा अत्यन्त फोहोर भएको देखेको छ। यसबाट के देखेको छ भन्नाले भने उपभोक्ता आफै पनि जागरुक बन्नुपर्छ र नेपाल सरकारले गल्ती गर्ने व्यक्तिहरूलाई, गल्ती गर्ने व्यवसायी प्रमुख संस्थाहरूलाई कडाभन्दा कडा कारवाही गराएर यो बजार अनुगमनलाई चाहिँ प्रभावकारी नियमित रूपमा सञ्चालन गरेको अवस्थामा बजारमा यस्ता किसिमका विकृति विसङ्गतिको चाहिँ न्यूनीकरण हुन सक्छ। खाद्य प्रविधि तथा गुण नियंत्रण विभाग उपभोक्ता अधिकार अनुसंधान मंचक प्रतिनिधि पत्रकार सहित राजधानी के बालाजू सीतापाइला लगायत क्षेत्रक अनुगमन केलक अछि। व्यायाम करू स्वस्थ बनू नारा के संग शनिदिन ललितपुर में रन फॉर फन कार्यक्रम कयल गेल अछि। पशुपतिनाथ मंदिर संरक्षण तथा व्यवस्थापन समिति, लालीगुराँस युवा क्लब आ क्लब ऑफ भैंसेपाटी से संयुक्त रूप में आयोजना कयल गेल दौड़ प्रतियोगिता में ललितपुर महानगरपालिकाक मेयर चिरीबाबू महर्जन, वार्डक जनप्रतिनिधि, विभिन्न संघ संस्था के प्रतिनिधि लगायतक सहभागिता छल। युवा युवती के लेल प्रतियोगिता आयोजना केने रन फॉर फन में बाल बालिका तथा और उमेर समूह के सेहो सहभागिता छल। दैनिक व्यायाम करनाइ स्वास्थ्य के लेल लाभदायक हेबाक संदेश सब समक्ष पहुँचेबाक उद्देश्य के संग रन फॉर फन के लेल 5 किलोमीटर के दूरी तय कयल गेल छल। रन फनको कार्यक्रम गर्यो र यो चाहिँ हामीले पनि गर्नुपर्छ। हाम्रो चाहिँ यो पनि महानगरपालिका भइसक्यो हैन। हामीले हाम्रो गाउँ महानगरको मान्छेहरूलाई एक दिन मात्रै भए पनि व्यायाम गरौँ, स्वस्थ बनौँ भन्ने नारासहित हामीले चाहिँ एउटा कार्यक्रम सुरु गरेका हौँ। यो चाहिँ विगत 2074 सालदेखि यो अहिले दोस्रो चोटि भयो र हामीले यसलाई चाहिँ कन्टिन्यू चाहिँ यसरी लिएर जाँदै अन्तमा चाहिँ एउटा बृहत बनाउने कोसिस गरिरहेको छौँ र यसले गर्दाखेरि यो यसमा चाहिँ अब हाम्रो बुढाबुढी, केटाकेटी सबै किसिमको मान्छेहरू इन्भल्भ हुन सक्ने र त्यसमा चाहिँ एकै दिन मात्रै भए पनि उहाँहरू सबैजनाले एक्सर्साइज गरोस्, यो एक्सर्साइज कतिको महत्त्वपूर्ण छ भन्ने कुराहरू बुझोस्। त्यसले गर्दाखेरि हामी सर्टेन 2-3 जना साथीहरू मिलेर यो हामीले यो आयोजना गरेका। अब हामीले 5 किलोमिटरको दूरी तय गरेका छौँ। हामीले आफैले गएर नापेर तय गरेका छौँ र बाटो चाहिँ अहिले त्यति राम्रो छैन। त्यस भएर उनीहरूलाई चाहिँ आफै होसियारी भएर हिँड्नलाई सहित हामीले चाहिँ भनेका छौँ। दौड़ प्रतियोगिता में पहिल, दोसर आ तेसर होवला युवा युवती के ललितपुरक मेयर चिरीबाबू महर्जन प्रमाण पत्र आ गणेशक मूर्ति प्रदान केने छलाह। शनि दिन रसुआ केंद्र बिंदु भ क भूकंप के धक्का गेल अछि। रसुआ के शिखरबेसी आसपास केंद्र बिंदु बनाकऽ भोरे 10:30 बजे दिस 4.6 रेक्टर स्केल के भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन केंद्र जनौलक अछि। कंचनपुर में सशस्त्र प्रहरी भरुआ बंदूक सहित शनि दिन एक गोटे के पकड़लक अछि। पकड़ायल में पूर्णवास नगरपालिका 11 के 55 वर्षक महेंद्र शाही रहल अछि। नेपाल भारत सीमा नजदीक कंचनपुरक पूर्णवास नगरपालिका 11 नमूना ईटा भट्टा क्षेत्र से भरुआ बंदूक सहित शाही पकड़ायल अछि। शाही से 65टा शीशा के गोली सेहो बरामद भेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। सप्तरी आ सुनसरी में भेल अलग अलग सड़क दुर्घटना में पड़ि 2 गोटे के मृत्यु। जनकपुर धाम सहित प्रदेश आ देशक विभिन्न ठाम में रामनवमी आ चैती दशैं मनाओल जा रहल। राम जानकी मंदिर आ शक्तिपीठ सब में दर्शनालु सभक भीड़। सिरहाक मिरचैया में सीके राउत नेतृत्वक जनमत पार्टी के शक्ति प्रदर्शन आ सभा, मधेसी दल हड़बड़ायल, राउतक कहब। भारी संख्या में युवा सब विदेश दिस जनाई में नेपाली कांग्रेस जिम्मेवार रहल, पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनालक आरोप। आ राजधानी में संचालित चिकन स्टेशन खाजा दुकान में अखाद्य तेलक प्रयोग भेल पाओल गेल। बेस त अपन समाचार एखन लैत पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।